ए भाई सुन तऽ तू अही मोहल्ला के छी हे? कतौ के छियै तऽ तोरा एहिसँ कोन मतलब हो? मतलब तऽ नहि हवे, लेकिन एकटा काम है ताहि दुआरे पुछलियै हवे। कोन काम हो, कौन हो? एकरा देखने छ एहि टोला में? नहीं, नहीं देखने छियो। ए, ध्यान से देखो ना, कहूँ तू सब देखने हो, छौड़ा छै अच्छा घूमैत फिरैत रहै छै साथे। हो, ओते बड़का शहर है, ओते आदमी रहे है, कहूँ देखनो होबे तऽ सुरता पड़तै। ओ तोहर बात हम बुझि गेलियै। हाँ। फोटो देख के देखो ना, कतौ नजर पड़ल हो, ध्यान दह ना, कहूँ देखने होबे तऽ अथी होतौ। हो, नहीं ध्यान पड़े, नहीं देखने छियो, नहीं दिमाग खा के चल जा। ला ठीक है तब। जा। और हमरो मन में डर हो गेल छल। आओ ना। हम कहै छलियै अपना आरके नहि खोजैत होतै। अहाँ एते डराइ छियै कि लोक सब शंका कऽ लेतै कि इहो दुनू भाइगे के याद है। ओते आब नहि डरेबै के? हँ, नहि डराइ पड़लै, बुझलियै कि नहि? चलू ना। चलू ना। सेल्फी मात्रे खिचलियै, वीडियो कहाँ बनेलियै? वीडियो बनाउ ना। ये वीडियो बनेबै फेर केओ देख लेत तब? देखी फेन एकरा कहली नहि, अहाँ नहि डराउ, लो वीडियो बनाउ। होतै। कोन गीत लगा दू? यौ कोनो गीत नहीं लगाओ, हम चल के आबै छी ने, स्लो मोशन वीडियो बना दो के। अच्छा ठीक है, आओ। लो रेडी, आओ। गेल छलियै चौकी में। चौकी में कैला? रोकै ला गेल छलियै, निवेदन दै ला गेल छलियै, ठगी के आ अपहरण के मुद्दा दै ला। केकरा पर? केकरा पर देतै? ढकना पर देलियै। हाँ, ढकना पर देलकै। बढ़िया केलह। अखनी कहै छी बढ़िया केलक। आइ रौ दीपिका के तो कोन लाजे गेली धमकी आबै ला रौ? हौ काका, नहि सकतै कतौ तऽ हमरा धमकिएबे करतै ने। देख दीपक, एहन कोनो बात नहि छै। हमरा जगह में तोहर बहिन एनंग जे केने रहतिया तऽ तूहू इहे करतह जे हम केलिए। आवेश में आबि के कुछ कहि देलिया अलग बात छै। आवेश में आबि के तू हमरा मारिए दैत तब कनि आदमी के सोचऽ विचारऽ पड़ै है कि कोन आदमी लए हम बाजि रहल छियै, केकर पक्ष लऽ रहल छियै, नहि लऽ रहल छियै, सेहो सोचऽ विचारऽ पड़ै है के। हँ तऽ नहि। दीपक कथी कहबह, वास्तवमे हम बहुत एग्रेसिव भऽ गेल। भुटकी छै ने से हमरा ओ छोट भऽ कऽ डाँटि देलक। कैला डाँटि देलको रौ? आइ तक हमरा ओ कुछो नहि कहै छलै, सामनेमे ठाढ़ नहि होइ छलै। हाँ। आ से हम एकरा सबके धमकिया के एलियै तऽ ओ हमरा कहै छै, आइ हौ कैला एकरा सबके धमका रहल छै? बढ़िया बात कहलकै काका। हाँ, तब गलती केलकै ओ छौड़ी आ झूठेके ओकरा परेशान करै छै ओकरा सबके। तऽ हम कहलियै नहि, कतौ ने कतौ सही कहि रहल छै। एकदम सही कहै, ई बच्चा है तऽ बुढ़ भऽ गेला, तोरा क्या ने गेलियो। मान के चल तोरे टा इज्जत नहीं न गेलो, अकरो घर के इज्जत गेले। समस्या तऽ दुनू परिवार पर पड़लो ने, तऽ दुनू समेट के चल, की करऽ पड़तै नहीं करऽ पड़तै तऽ दुनू सलाह विचार कऽ के अगाड़ी बढ़ न। देखा ओ खराब भऽ गेलै आदमी तऽ ओ आबै नहि आबै, लेकिन हमर जे सम्पत्ति ओकर नामसँ है आ ओहि सम्पत्ति लऽ कऽ ढकना ऐश करतै, एकरा नीक लगतै? ओहि सारके सम्पत्ति भोगक कहाँ देबै हमसे? हाँ तऽ तही दुआरे तऽ ठगीके अपहरणके मुद्दा दऽ कऽ एलियै ओकरा पर। बढ़िआँ तू केलह। आब ओ कतऽ कतऽ जेतै आ कोन ओकरा बाप बचेतै से देखबै। देखौ वाई फाई, तू जे हमरा साथ देबह तऽ प्रशासन तऽ लेटो सेटो, लेकिन अपना दुनू कोइ जे रहबै तऽ जल्दिए खोजि लेबै आ सम्पत्ति ओकरासँ छीन लेबै आ छोड़ि देबै बुआइ लए। ओहि छौड़ीके तऽ छोड़िए देबै, लेकिन जे ढकना जे गलती केलकै ओकर सजाय ओकरा भोगैए पड़तै। ढकना के तो सब जे सजाय दही, लेकिन तोहर बहिन अपने आप गर्दाशा लिख लेलको। तऽ लिखेलकै तऽ भोगतै। भोगतै। बस ले जाइ छी हम तऽ आ मिलके आ की केना हेतै प्लानिंग करै तऽ ठीक है, से हम तोरा खोजबह। ठीक। हाँ ठीक ठीक। आब एलै ने लाइन पर। देख बहिन समझौलकै नहि के बेगा तब बात बुझलकै। ओना हमहूँ बुझै छियै एकर समस्या काका, केकरो भी बहिन एहन कुकृत्य करतै तऽ केकरो टेंशन भऽ जाइ। हमरा टेंशन भऽ गेल तऽ ओकर तऽ अपन बहिन है। तैयो ओते जल्दी एकरा बातमे नहि एबौ बौआ। हो तऽ खोजबै। डर लागल गेलै तऽ गेलै आ नहि गेलै तऽ अपन घर। ठीक है, चल। पकड़ामे सैत कऽ धऽ दै छियै, नहि तऽ कखनो पानि पड़ऽ लगै एहि महीनामे। अभियो मेघ लागल है। ला बाकी हो आरो। हौ आबै कत अभी। एक दुटा रह दियौ, चूल्ही लऽ धरबै। अच्छा दीदी गई, दीदी हे भुटकी गाय आ न। कथी करै छी दीदी? गे बहिन, गोरहनी सैत कऽ राखि दै छियै। भने सैत लै छ। आ जीजा कतऽ गेलो? नहि देखै छियै। नहि है घरे बहिन गे, उहे दुनू नहि भगलो या तऽ ओकरे दुनू के खिलाफ गेलै पुलिस में निवेदन दै लए। ए निवेदन दिया गेलै या भने गेलै या, आ पकड़ कऽ जे पुलिस मारौ तब बढ़िया होती। गे बुटकी, हम तऽ कहै छी दुनू के उनटा टांग के मारो तऽ नीक रहतै। बढ़िया तऽ रहतै बहिन। आब देखी न कहिया तक में मिले है नहीं मिले है, पता लगतै कि नहीं लगतै से तऽ बाद के गप है। गे दीदी, पता केला नहीं लगतै? ढकना कोनो निमन लोक है से जे अपन बाल बच्चा के नहीं भेलै से दोसर के कथी होतै? गे बहिन, तू तऽ ई बात बुझै छ, लेकिन तोहर दीदी जे हो न कटौनी, से तऽ नहीं बुझलको ई बात। गे दीदी, अखनी उ बुझबो नहीं करते। अखनी ओकरा ढकना प्यार के नशा लागल है, ताहि दुआरे सही गलत कुछो नहीं बुझे है। ठीके कहै छी बहिन, उहे बाते है। सही गलत जे बुझतियै तू ओना करबे नहीं करती। हाँ गे दीदी। हाँ गे दीदी, हमरा जीजा के ई बात सब नहीं खबर? गे बहिन, के कहते ओकरा? पहिलुका जे नंबर छलै ओकर तऽ ओहिमे फोनो नहि लगे है जे कहि दैतियै। आ ओ चिकन मुहिया जे है उड़री, उ तऽ आब फोन करैत नहि होतै। ओकरा ढकना साइ मिल गेलै, तू केना के कहतै जे हम उड़हरि गेलियो? हाँ गे दीदी, से कतऽ कहते उ? हमरा तऽ बुझाय कनी दिन से बातो नहीं करे छलै। कैले से घरे रहै छलो तऽ नहि बतियाइ छलो से? आइ गे दीदी, नहीं बतियाइ छली तब ने कही हौ। हाँ गे दीदी, नहीं बतियाइ छलै। गे बहिन, ओकरा मन छलै ढकना पर तऽ कतऽसँ हमर देवर जोरो बतियेतै? बहिन, छोड़ ओकर नाम चिंता, बुझले कि नहि? या बैठ, हम दाले गोरहनी सैत लै छी। नहीं बैठू दीदी, हम जाइ छी घर, साँझ पड़ि गेल। होते बहिन, आबै जाइत रही। एकटा जे है नाक कटौनी, सब संग रिश्ता नाता तोड़ के चलि गेलै। आ देखी गे छोटकी, ओकरा से छोटे है कि नहीं है आ कते बुद्धि है ओकरा। हाँ। क्या गेलिए चिकन मुहिया के मुहियाटा है जे है से व्यवहार साफे नहीं। ठीके बात कहै छी गे दीदी। केना नीक लागल कनि घूमऽमे? नीक नीक तऽ बहुते लगलै, लेकिन देह हाथ दुखाइ है। ये एगो बात कहू? हाँ। जेना हमरा लगे भूख लागि गेल। भूख लागि गेलै तऽ कथी भेलै? चलू होटल। कथी दौड़ा दौड़ा के होटल में जायब? हम कथी कहै छी, रूमे में मंगा दू नाश्ता। ये हमरो जाइके मन नहि करैए, बुझलियै कि नहि? जाइ छियै साथीके कहै लए, कहूँ होम डिलीवरी करैत होतै तऽ रूमेमे मंगा लेब, हमरा जाबू नहि पड़त। ठीके है, तऽ मंगा दिए ना। अहाँ रहि जेब तारो नीके बात है नहीं? यौ, मंगबै लए तऽ मंगा देब, लेकिन खेबै कथी? कथी खेबै? चाउमीन, मोमो। ए चाउमीन खेबै कि मोमो खेबै? चाउमीन खाओ कि मोमो खाओ? ये हम दुनू चीज खाएब। ए तऽ कहबै दुनू एखन प्लेट लेने आबै लए। हाँ, लेकिन अहाँ खेबै नहीं? हमरा नहि खाइके मन करैए। केना नहीं खेबै? ओनाहिते। तऽ कहबै हाफे हाफे प्लेट लगाबे किया। ए हाफे हाफे प्लेट? हाँ। अच्छा ठीक है, हम कहि दै छियै। ठीक है, जाओ ताले। ये सुनू तनी, कहलियै हाँ। अहाँके चाउमीन मोमो नीक नहि लागै कि भूख नहि लागल ताहि दुआरे कहै छी नहि खेबै? ए हम चाउमीने मोमो दुआरे कहने नहि खेबै, हम अपना लए दोसर किछु मंगा लेब। तब ने हमरा जे मन तो से मन। ये रुकू ना, अहाँ पैसा उसा है ना? हमरा लग है पैसा, चलते 2-4 दिन। हाँ तऽ सठि जायत नहि तऽ कहब हम छी नहि। ठीक है, हम कहब। हम गेलियै। ठीक है, जाउ तऽ ले दी। तले कनि उठि लै छी आ वीडियो सब रखै छी बनेली तभी से। फोटो देखै छी, फोटो बिगाड़ देना है। दोसर देख लै छी। गई दैया गई, एकरा जोरे जोड़ी हमर कते नीक लगै, लेकिन ओ छलै बन ठाव जोरे नहि बढ़िआँ लगै छलै। गे बहिन, कहाँ ये लोखनी तक जीजा कतऽ रहि गेल? एबे करतू नहीं, धिया पुता से भूतला जतू जीजा। भुतलाय के बात नहीं है। देखी अखनी दिन समय ने नीक नहि चलि रहल है, ताहि खातिर हमरा डर लगैया। नहीं डरो ना, असगर तऽ कोनो गेल है से चलि आउ तू। नहीं से तऽ चलि एतै बहिन गे, कहूँ कनी देर नहि एतै ने, आरो देखै छियै, तब नहि होतै तऽ फोन करबै। केकरा फोन करै छियै? जा तकै छियै ने, एलियै ने से। तऽ आब चलि एलियै अंडेसँ शॉर्टकट तऽ की भऽ गेलै? ये केना भेल? निवेदन देलियै ओकरा दुनू पर? हँ, जाकऽ दऽ देली, अपहरण आ ठगी कहि कऽ निवेदन दऽ देली। भनत दऽ देलियै ढकना पर, बुझलियै? आ देखियौ ने, निवेदन लिखा कऽ अबै छलियै ने। हाँ। चौकीसँ। हाँ। तऽ रास्तामे वाईफाइयो मिललै। आ ये तऽ कथी कहै छल? देखियौ ने, डाँटि कऽ गेल रहै, धमकी दऽ कऽ गेल रहै। हाँ। आ अबै छली तऽ अपने टोकलकै। जा। आ कहै ई छलै कथी? कथी? निवेदन दिया सुनलक यऽ तऽ बोलू भने दऽ देलहक कहि कऽ। हम कहलियै ना केना परिवर्तन भऽ गेलै एकर मन। से तऽ तब ओकर जे छोटकी बहिन ने है, अपने मुँहसँ बजलैया। हाँ। छोटकी बहिन अड़ि गेलैया, भुटकी जे है से। हाँ। कहै बोलू तू गलत करि रहल छह, तब ओकरा आँखि खुलल ग, बुझलियै? आब हमरा एते तक कहलकैया हाँ। कि तू जखनी जतऽ हमरा कहबऽ चलै लए, हाँ। ओकरा खोजऽ खातिर, धन संपत्ति वापस करऽ खातिर, हाँ, हाँ। ओकरासँ हम तैयार रहबऽ तोरा। ए ये एकटा बात कहू, चिकन मुहिया जे है ना ओ कोनो कर्म के नहीं, लेकिन ई भुटकी जे है ना बड नीक है, बुझलियै? ओकरा समझ है, बहुते बात बुझे है उ। ओकरा बुद्धि कनि ओकरासँ चिकन मुहियासँ बेसी है। हाँ, आ घरो परिवार के बारे में बुझे है। हम कथी कहै छियै, हमरा भुटकी ना बड पसंद यऽ। रौ, पसंद यऽ तऽ हम कथी करू? कहली कि एगो बात कहे के मन करे है, मानबै? पहिले कहू, सुनबै। मानऽ वाला गप रहतै तब ने मानबै। नहीं, अहाँ पहिले कहि दियौ ने मानबै से बात। हाँ हाँ, ठीक है, ठीक है। मतलब अहाँ कहाबदी कराइए के हमरा कहबै? हाँ, कहियौ ने। हाँ हाँ, मानबै, कहियौ ने। ए, ठीक है, ठीक है, कहू, मानबै। मानबै? हाँ, कहली मानबै। तऽ कहली कि हे भुला जे एते ने गाम पर, हाँ। तऽ भुटकी जरा बियाह करा देबै, नीमन रहतै ओ, नीमन सोच के है, नीमन व्यवहार के है, घर परिवार के बारे में जाने है। ओ चिकन मुहिया कोनो कर्म के नहीं छै। हम अखनी कोन कोन टेंशन में बौआ रहल छी, ओतऽ दौड़ै छी, एतऽ दौड़ै छी, उ धमकी दऽ कऽ जाइया आ तोरा बियाह करबऽ के छौंक लागल हो? छौंक नहीं लागल, एगो बात रख। चुप! एगो बात रखली, ओकरा घर के उ जे चिकन मुइया आयल तऽ हमरा कोन कोन दिन नहि देखा देलक, आ तब तू फेर कहै छै जानि बुझि कऽ बोलू भुल्ला एतै तऽ बोलू ओकरा से बियाह करा देबै। ये हाथ में सबके एके रंग उंगली नहीं रहे, देखियौ तऽ सबके सब रंग रहे ने, तऽ विचारो सबके सब रंग रहे, बुझलियै? विचार सब रंग रहे, अखनी बुझे ए बात आ काल्हि के दिन में नहीं बुझते तब तकर कोनो गारंटी है? हम तऽ कहै छी बुझतै, बुझै। नहीं, उ खानदाने खराब है। नहीं नहीं, ई बात जे बजै छियै, ओकर उमेर है अखनी बियाह करे के हैं? हाँ तो अखनी उ धिया पुते है। ए धियो पुते है, कान बढ़े नहीं है उ। ये देखियौ तऽ की कहै छै, हमर कते टा मे भेल रहै, एतने टा छलियै, छोटकिए बमोजी, तबे बियाह भऽ गेल। अहाँ अपन बात के लेल अबै छी। तऽ कथी, हम आ उ एके भेलै ने। घर जरल जाय आ कनिया खाय ले हरान तकर पैर करैया। अच्छा। बियाह तियाह ओहो ओकरा खानदान के जे नाम लेली ने, एलियै ओतऽसँ थाकि उकि कऽ तऽ चाय दे पूछै लए तऽ अबिते मात्र टेंशन दऽ देलक हमरा। चाहे निमन बात कहै छियै ने, कम ओकरे से छो भुटकिया जरा जे बियाह भेल रहितियै ने तऽ ई भागबो उगबो नहि करतियै। ई चिकन मुहिया भागि गेलै, लेकिन जीजा बुझे नहि उ। चल। ये कत चलि गेलै भोरे भोरे? होते बाथरूम गेल। ढकना, ये ढकना कहाँ बजे? ए बुझा जेतै, लाज लगै दुआरे बजे। ढकना, ये ढकना, ये छी टॉयलेट में तऽ बाजू ना, कला ला जाइ छै झूठो के मुगिया बाप मुगिया। कहाँ बजे? टॉयलेट में बजे है फुले दे गेलै। टॉयलेटो में नहीं है, ई कतऽ चलि गेलै? ए होते कोनो साथी ले चलि गेल नीचा। फोन करै छी, कोई उपलब्ध नहीं है। ये होते कोनो किरार फोन टावर पर कटि गेल। गई माय गई माय, बार बार एकटा चीज बता रहल है। गई माय गई। खाली उपलब्ध नहीं से बतबे है, उपलब्ध नहीं है से बतबे है। जा तला मार लेला। ढकना साथी रूम में नहीं, कतऽ चलि गेलै? जब अहाँके